बिहार विधानसभाक चुनाव सम्पन्न भऽ चुकल अछि। चुनाव परिणामक रुझान में मारिते उठापटक के बाद कांटाक संघर्ष में एनडीए गठबंधन स्पष्ट बहुमत पाबि जीत दर्ज केलक। ई चुनाव बहुतो उम्मीदवारक सपना में पंख लगौलक तऽ मारिते प्रत्याशीक सेहनता मटियामेट कऽ गेल। एहना में बिहार के भेटल सबसँ कम उम्रक विधायक। जाहि अवस्थामे अक्सरहन लोक मटरगश्ती करैत भेटैत अछि, ताहि अवस्थामे एहि युवाकेँ एकटा विधानसभा क्षेत्रक नेतृत्व थमा जनता तेजस्वी भवऽके आशीष देलनि अछि। जी, हम बात कऽ रहल छी शिवहर विधानसभा क्षेत्रसँ विजयी भेल राजदक उम्मीदवार चेतन आनंदक। चेतन आनंद 36,686 वोटक भारी अंतरसँ निवर्तमान विधायक सरफुद्दीन के हरा विजय श्री अरजलनि और एहि के संग चेतन सबसँ कम उम्रक विधायक बनबाक इतिहास रचलनि अछि। जनतब कराबी जे चेतन आनंद सहरसा जिलाक पचगछिया निवासी पूर्व सांसद आनंद मोहन ओ लवली आनंदक पुत्र छथि। पिता के जेल गेलाक बाद अपन माय लवली सँ राजनीति के ककहरा सीखने चेतन शिवहर सीट सँ मारिते कद्दावर नेताक बीच स्वयं के राजनीतिक सबसँ बड़का खिलाड़ी साबित कऽ सबसँ कम उम्रमे विधानसभा लेल निर्वाचित भेला अछि। अपने लोकनि देखैत रहू समदिया.com।